गोर लागै छी सब गोटाके। आइ हम मधुश्रावणी कथामे चारिम दिनक कथा कहै छी। सतीक कथा। ईश्वर सृष्टि करबाक इच्छासँ पहिने विष्णु, तखन महादेव आ अन्तमे ब्रह्माक रूपमे अवतार लेलनि। सृष्टिके ब्रह्माके सृष्टि करबाक भार भेटल। तपस्या बलसँ ओ अपन शरीरसँ देवता आ ऋषि-मुनि, मुँहसँ शतरूपा नामक स्त्री सहित स्वयंभू मनु, दहिना आँखिसँ अत्रि, कानसँ मरीचि आ दहिना पाँजरसँ दक्ष प्रजापतिक जन्म देलनि। आब ब्रह्माक संतानो सभ सृष्टि करय लगलाह। मरीचिक बेटा कश्यप भेलाह आ अत्रिक पुत्र चन्द्रमा। मनुके दू बेटा प्रियव्रत आ उत्तानपाद, तीन बेटी आकृति, देवहूति आ प्रसूति भेलथिन। प्रसूतिक विवाह दक्ष प्रजापतिसँ भेल। ताहिसँ 60 कन्याक जन्म भेल। ओहिमे 8 कन्याक विवाह धर्मसँ, 11 के रुद्रसँ, 13 कश्यपसँ, 27 टा चन्द्रमासँ आ एक गोट सती नामक कन्याक विवाह महादेवसँ भेलनि। चन्द्रमा अपन स्त्री सभमे रोहिणीकेँ सभसँ बेसी मानैत छलखिन। तैँ बाँकी छब्बीसो बहिनकेँ हुनकासँ बहुत डाह होइत छलनि। ओ सभ अपन पिता दक्षकेँ एकर उलहन देलखिन। दक्ष आसन जमाय चन्द्रमाकेँ बुझबाक चेष्टा केलनि, किन्तु ओ निष्फल भेलाह। दक्ष क्रोधसँ हुनका श्राप दए देलखिन, अहाँकेँ क्षय रोग भए जाएत आ सम्पूर्ण शरीर गलि जाएत। चन्द्रमाक शरीर दिन-दिन गलय लागल। ओ देवता सभसँ गोहारि लगौलनि, किन्तु केओ हुनकर रक्षा नहि केलखिन। अन्तमे ओ अपन साढ़ू महादेवक शरणमे गेलाह। ताबे चन्द्रमाक देह बहुत गलि गेल छल। किछुए बचल छल। महादेव हुनका अपन कपार पर चढ़ा लेलनि। हुनकर देह गलनाइ बन्द भऽ गेल। तखन दक्षकेँ एकर पता लागलनि तँ ओ दौड़ल महादेव लग गेलाह आ हुनका चन्द्रमाकेँ अपन माथ परसँ उतारि देबऽ लेल कहलखिन। महादेव ई बात अस्वीकार कए देलखिन। ओ अपन शरणागतक तिरस्कार नहि कए सकैत छथि। दक्ष प्रजापति तहिएसँ अपन जमाय महादेवसँ असौजन कए लेलनि। दक्ष अपन तामसकेँ देखबय लेल एक पैघ यज्ञक आयोजन केलनि। ओहिमे ओ सभ देवता आ मुनिकेँ नोत देलनि, किन्तु महादेवकेँ छोड़ि देलनि। यज्ञ प्रारम्भ भेल। लोक सभ देखबा लेल ओम्हर जाय लगलाह। देवतागण अपन विमानसँ चललाह। अन्तमे सबक देवतागण अपन विमानसँ चललाह। सभकेँ अपन नैहर दिस जाइत देखि सती महादेवकेँ ओकर कारण पुछलखिन। सती जखन बुझलनि जे हुनके नैहरमे एतेक पैघ यज्ञ भए रहल अछि तँ ओ महादेवसँ बिना नोतो ओतए जाए लेल जिद ठानि देलनि। अन्तमे महादेव हुनका अपन सेवक वीरभद्रक संग नैहर पठा देलखिन। सती जखन अपन पिताक यज्ञस्थलीमे पहुँचली तँ केओ हुनका बैसहो तक नहि तक लेल नहि कहलकनि। सभ हिनका दिस ताकि-ताकि कनफुसकी करय लागल। अन्तमे जखन सती सभ देखैत-देखैत आ महादेवक निन्दा सुनैत-सुनैत असह्य भऽ गेलनि तखन सती धधकैत यज्ञकुण्डमे कूदि आत्मदाह कऽ लेलनि। स्वाभाविक छल जे हुनका संग वीरभद्र ओतय भारी उत्पात मचबय लागल। दक्षक गरदनि काटि लेलक। यज्ञमंडल के तहस-नहस कय देलक। देवता आ मुनिगण के मारि भगौलक। महादेव के जखन पता लागल त ओहो ओतय पहुँचि गेलाह। हुनका क्रोध मे देखि देवता सब कल जोड़ि क्षमाप्रार्थी भेलाह। ओ सब कहलखिन जे अहाँ के अपमानित करबाक दंड दक्ष पाबि गेलाह। आब यदि यज्ञ सम्पन्न नहि होयत तऽ संसारक अनिष्ट भए जायत आ बिना यजमानक जीने यज्ञ कोना होयत? तैं हेतु आब कहुना हुनका जियाउ। अन्तमे औढरदानी महादेव पसिझि गेलाह आ यज्ञमे बान्हल बकरीक मुण्डी काटि दक्षक धड़ पर बैसा देलनि। ओ पुनः जीवित भए बो-बो करय लगलाह। महादेवकेँ हुनकर नव बोली बड़ प्रिय लागल। तहिएसँ लोक महादेवक पूजाके अन्तमे बो-बो-बू करैत अछि। दक्षक यज्ञ समाप्त भेल, किन्तु महादेव बताह भऽ गेलाह। ओ सतीक सबके अपन कान्ह पर लेने जतय-ततय बौआय लगलाह। विष्णु भगवानके ई स्थिति जखन नहि सहल भेलनि तखन ओ अपन चक्रसँ सतीक सबके काटि-काटि खसबय लगलाह। सतीक अंग सब जतय-जतय भूमि पर खसल से सब सिद्धपीठ भऽ गेल। विष्णु महादेवकेँ परामर्श देलखिन जे ओ कठिन तपस्या करौथ। सती जखन पुनः जन्म लेतीह तखन ओ हुनका प्राप्त भऽ जेथिन। महादेव तखन कैलाश छोड़ि हिमालयक घनघोर जंगलमे जाय तपस्यामे लीन भए गेलाह। सतीक कथा समाप्त भेल। चारिम दिनक सतीक कथा। आब पतिव्रताक कथा दोसर वीडियोमे। गोर लागै छी सभगोटाके।